छी किनको कोइ नहि भेट रहल है। देखै छियै दरबारमे है तऽ बुझाबैए घर दुआर नीके है। आ बैसलो जे छै बेचारी आब तऽ सौँसे टोलमे कोइ नहि ठकल, इएह टा भेटलै हन। अलख निरंजन, जय गुरु गोरखनाथ। छ ने बच्चा मालिक मलिका घर घरमे? हाँ, छै आब। अच्छा अच्छा अच्छा, बड़ा आनंद, बड़ा खुशी। जीवैत रह, जीवैत रह। बैठ बैठ। बेटी, तू बड़ा लक्ष्मीनिया छ तू। बैठ ने पहिले। बड़ा भाग के तेज छ। बैसै छी। आ तू जहिया से दरबार में पैर दिलिया तहिया से एक से 21 होने लगो। पहले तू हालत नहीं रहो। हाँ, ठीके कहै छै बाबा। हमरा बियाह भेलै ने तऽ एकदम कन्हे कन्हे घर सब छलै, खर के घर हाँ सब हाँ छलै। अरे जहिया तो तू एलही न तऽ राति दिन दुगुना राति चौगुना होइत गेलै। आब देखो ने, या मकान से काम, खेत पथार एकदम से सब किसान बहुत कुछ मतलब होइ छै ने एकटा हाँ, हाँ। भऽ गेलै कि अरे। अहाँ के कोनो कमिए नहि। तू नीक खानदान घर के छी, तू नीक संस्कारिक लोग छी बच्चा, बुझली ने? अच्छा, कहाँ हाथ से देखियो। बात देख रहल। हाँ, हम सब चीज देखै छी, हम सब चीज देखै छियै बच्चा। ए, हाथ में देख दे कि हमरा क्या गो धिया पुता है। अखनी नहि भेल छै एकोटा नहि धिया पुता। बियाह भेल तहिया से। अरे होते नहीं के बात नहीं छे, हेबे करते, लेकिन ये राहु केतु जे तोरा बीच में ई खेल क्या रहल छै, ये राहु केतु, ई 7.5 ये यहाँ के कारण से तोरा कुछ परिवार में खटपट खटपट भऽ रहल छौ। तोरा पति पत्नी में मेल रहैत रहैत में भी कखनो बड़ा जोर से तूफान रहै छै, बड़ झगड़ा भऽ जाइ छै। हाँ, और उ प्राय तोरा दिसन घूर के नहीं तकत रहे छौ। तोरा हर भी चीज के बात पर तोरा जे मन में हो, जे मन में तू सोचे छी उ बात सोच नहि रहा बात बुझे, उ नहि बुझबो नहि करै छै। तोहर नहीं भऽ रहल छौ। किए तऽ इतना तऽ राहु केतु छै ने तोरा ई तोरा ई बीच में दीवार बन के खड़ा भऽ जाइ छै, एहि से तोरा एहि तरह से विघ्न के बाधा भऽ रहल छौ। बाबा, तऽ ई राहु केतु केना के दूर हेतै? एकर कोनो उपाय नहि छै? देखी बेटा, तू जे कहली हमरा, तू हमरा साधारण महात्मा समझ रहल छी? नहि, गोरखनाथ के चेला मच्छेंद्र नाथ, आ मच्छेंद्र नाथ के माध्यम से ओकर चेला, ओकर शिष्य सब हम छियै। तोरा देखे के लगै छै बाबा, बड़का बाबा बुझे सब। पड़तो, बुझे पड़तो ई बात के। तू तोरा देखे हेने के हेने लगै ओने। छै, हाँ। अरे जेकरा केकरो भी हम देख देलिए ओकर जीवन में कोनो तरह के समस्या नहीं होल। अगर तू इस समस्या से तू मुक्त होबऽ के लेल चाहे छी तो उपाय छै हमरा तो हाथ में एक से, लेकिन देखो ध्यान। बेटा, ओ चीज सब महंगा चीज सब छै। कते मतलब कथी लगै छै ओहिके? अरे देखबै छियै ने हम तोरा। देखो ध्यान। अब टोल में घूमैत घूमैत में तऽ सबटा ई अंगूठी जे है, ई अंगूठी 7000 के छै। 7000? एहिमे जे हीरा है, ई पत्थर। ई तऽ कारी छै। ये है न छै, ई शनि भगवान जे छै, शनिदेव भगवान खुद के काला छै ओ अपना। एहि दुआरे तोरा शनिचर ये शनिदेव महाराज जे से हैरान कऽ रहल छौ। ई तू ग्रहण कऽ लेबही, ई पहन भी तऽ एहि चीजसँ छुटकारा। और सुबह सुबह उठ के नहा धो कऽ पीपर के जड़िमे तू जल पर प्रवाह करबी, ढारबी, तऽ ओहिसँ तोरा एकदम से बहुत और तोरा 2000 3000 जीव के तोरा भोजन करबे पड़तौ। हाँ, करेबै, लेकिन हमर घर शांत भए जाओ नीक से। हाँ, चलै, हाँ, नहीं नहीं नहीं, झगड़ा भऽ जेतै। झाँटी नहि है। 2000 3000 जीव तोरा तोरा विशेष बुझायल रहतौ ना। अरे 50 ग्राम चीनी लऽ के आ पीपर तरमे जल ढारि देबही आ ओ 50 ग्राम चीनी छीट देबही, जतेक ओहिठामके जीव जन्तु हेतै सब खेते पीते मुक्त भऽ जेतै। ओ सब तऽ तोरा ठीक भऽ पेट जेतै। भरि जेतै हाँ सबके। तऽ ले, तोरा पसन्द पड़ै छौ ई जे दोसर है आ ई तोहर लेल बढ़िआँ हेतै। तऽ ओकर दाम कम करह ने। देख, ई व्यापार छियै तोरे, ई तऽ मतलब एहि तऽ दुखक घड़ीके चीज सब छै। एहि चीज सबके लेल तोरा जीवन उद्धार भऽ जेतौ, जीवनके सुधार भऽ जेतौ, झगड़ा झंझट दुनियादारी सब चीजसँ तू मुक्त भऽ जेबही। भऽ जेतै, लेकिन बहुत दाम कहि देलहुँ, एते पैसा अच्छा देबऽ अच्छा तऽ एते हमर कहै छै सासु तऽ ससुर कोनो बड़ बात नहि, मारतै। 50-25 के कोनो बात नहि छै, बुझल ने? तोरा जे होइ छौ, अरे तू हमरा मानै छी ने? हाँ। तोरा ठीक भऽ जेतौ, तोरा दूरा पर एबो तऽ एक लोटा पानि पिएबी कि नहि पिएबी हाँ हमरा? पिएबै कि हानि कऽ देबै? आ पिएबै। एहिसँ बड़के बात की छै? हाँ। तऽ तू कहै छै ने तऽ तोरा कतेक हो, तोरा पर कतेक दै लए चाहै छी तू? 2000 लेबो। 2000 बड़ कम कहै छै, 7000 के चीज है। तोरा हम बेटी मानि लेलियौ, तू बुझिया तोरा बाप बनि गेलियौ, तोरा बेटी मानि लेलियौ, तऽ 2000 नहि 5000 तऽ दे, 2000 हम कऽ देबै। 2000 हम हमरा लगमे 5000 रुपया छेबे नहि कऽ रहल छै। ए हे भगवान, ओहिसँ कम करऽ ने। कतेक कम करियौ? ई सब कम करे वाला चीज है? रुको, हम जेबीमे देखै छियै कते पैसा छौ तब हाँ दए देब। देखा ने। देखा, अरे तोर के लक्ष्मी यहाँ छी दिया। 2000 रुपया छै हम बाबा ना ना ना, 2000 कोनो रुपया कोनो बात नहीं, कोनो बात नहीं बेटा, कोनो बात नहीं। अभी 2000 हो से जेतै ने? तोरा ना, तोरा बेटी मान लेलियो ना, बुझे तोरा उधारे कर देलियो, अपना बेटी मान कर ले, हम तोरा उधार कर देलियो। ले ई लऽ ले। आ ले, अब बुझल ना? हम एहिमे पिन्ह लेबै के एहि हाथमे? आई हाथ में पिन्है छै। एहिमे? हाँ, आ पिन्ह। आब हमरा सब नीक भऽ जेतै? आ सब ठीक भऽ जेतौ, लेकिन हे एकटा गप कहै छियौ, अगर ठीक भऽ जेतौ ने तऽ तू दू मूर्तिके ध्यान दऽ दिहऽ। दऽ देबै। हाँ तब बुझल फेर ने? से तोरा बोलेब हमे। हाँ हेतै। अच्छा। ले जा। जा, ये बोलते कहलहुँ पानि देबी ने हमरा? हाँ देबो। अच्छा, खाइ ले ठीक। देबो, पानि देबो। अच्छा ठीक छै। जा। जा, आ आ आब हमरा सब किछु नीक भऽ जेतै। हाँ सब ठीक भऽ जेतै, आब झगड़ा झंझट इत्यादि एम्हर ओम्हर जे भी करत ने आब हमर सब घरो वाला से कहियो झगड़ा ना नहि ना ना हेतै। सब संकट से मुक्त हमर भऽ जेबै। साउस जे हमरा जे बड़ झगड़ा करै सेहो नहि हेतै। ना ना ना, साउस के नित्य नियम हाँ कहै छै दैया, सास ससुर पद पंकज सेवा याचन नारी धर्म नहीं दूजा। ओकर पूजा करैत रहबी तऽ कोन सब हेतै ला जा। हाँ जा। हेतै। आब औँठी देलकै हमरा, आब तऽ हमर घरमे कहियो ने हमरा झगड़ा झाँटी हेतै हमर घरो वाला से, नहि तऽ हमरा बड़ झगड़ा करै छलै हमर साउस ससुर। आब नहि हमे, आब हमरा ओ बाबा औँठी देलकै, आब तऽ हमरा 2टा कि 4टा बात हम ओकरा बेसीसँ कहि देबै तबो ने हमरा किछो करतै नहि, झगड़ा लड़ाइ हेतै। देखै छियै ई औँठीके कते हमरा ऊपर असर होइ छै, आब देखैत रही ने कनि। ओहोमे हाथमे कते नीक लागै छै, कारी औँठी छै। ए खाना लो, खाना बड्ड भूख लागि गेलै। खाना नहि बनेने छियै। खाना नहि बनेने छियै? हाँ। किया नहि बनेली? जल्दी बनाओ खाना। अपने से जाके बना लिअ। हम बनेबै खाना? एना किया बात करै छियै अहाँ ये? केना बात करै छियै? अहाँ नहि बना सकै छियै खाना? सब दिना हमही बनेबै, अहाँ नहि बना सकै छियै? अहाँके कथी लए लावलहुँ? आ हम यहाँ खाना पकेबै। आ यहाँ कथी लए छियै? जाओ जाओ, खाना बनाओ। हमरा बुते नहि हाथ बनायल, जाके बना के खाओ अहाँ। अच्छा। हाँ। एना किया? नहि, एगो बात कहू तऽ, सब दिना घरे वाली बनेतै, घरवाला कहियो नहि बनेतै? बनेतै, विशेष परिस्थिति रहै छै, बीमार पड़ि गेल, नहि उठल हाँ तऽ बैठल हमरा गेल। नहि बनबैके मन भेलै, जाके बना के अपन खा लिअ। शुरुआत भए गेलै आइ, तहिना भेलै आइ सोमवारिएमे, काल्हि मंगलवारिएमे, काल्हि बुधवारिएमे, तहिना जेतै तब तऽ मर्दबे सब दिना रोटी बेलतै। सौंसे गाम घुरि के आबै छियै तखनी नहि अथी रहैया फुर्सत खाना पकाबै के, से नीक जे सौंसे गाम घुरि से नीक खाना पका के खेबै। अहाँके मन लेकिन आइ बेसी बढ़ल चढ़ल बुझाइया। कथी मन बेसी बढ़ल चढ़ल छै? यहाँके नहि यऽ? जखन देखी तखनी हमरे ऊपर एकदम से भिड़ल रहै छै, आँखि गड़ा गड़ा कऽ। तऽ अहाँ अपने आँखि गड़ेबै तऽ पड़ोसी एहिठिना जाके आँखि गड़ेबै? हमरा बुते नहि हाथ खाना पका पका के खाओ के जाओ। आ गे, एना किया करै छी? किछो लागि तागि गेलो यहाँ? एक तऽ गाम पर हम जाइ छियै, घरसँ बाहर सब काम करिते रहै छियै, आ घरोमे भनसा करियौ हम की? ये यहाँ एहन बोली किया बोलै छी? हग्गे तोहर बहिन छियौ। तोहर कामे तेहने छौ जे हमरा बजऽ तोहर पड़ै छै। कामे तेहने छियौ। एक तऽ पेटमे बिलाइ कुदै छै आ सामनेमे तू कुदै छै। हाँ तऽ बिलाइ कुदै छै ने तऽ बिलाइए के खा लिअ, हम खाना नहि पका के देब। एहि मौगीके टिटकरिएके पूछऽ पड़तै, बुझाइ छै कोनो भाँज छै। औटैत रह रह, ठीक एक्शन, ठीक छै। ये की बात छै अहाँ एना बात करै छियै ये? अरे ई औँठी ई कतऽसँ लावलियै ये? कतऽसँ लाबलियै? बाबा आयल छलै भोरे भोरे, एगो बाबा हमरा ओकरासँ देलकै। कहलकै तोहर घरवलासँ कहियो झगड़ा नहि हेतौ। आब ई राहु आ सेतुके औँठी देने छै, राहु आ केतु कहै छै। अच्छा, राहु केतु। हँ। ताहिसँ कल्याण हैत अहाँके। हँ, आ मतलब साउसो ससुर नहि झगड़ा करतौ, घरोवला झगड़ा नहि करतौ। तऽ हम ओकरा 2000 रुपैआ देलियै आ ई औँठी। 2000? हँ। अरे बाप रे बाप, एहि पत्थरमे जे एहन गुण रहितै तऽ ओ बाबा जे 50 टा पत्थर लए कऽ घूमै छै से बने बने कथी लए घुमतियै? ओहो कतौ कुर्सी लगा कऽ बैठल रहितै, मुकेश अम्बानी भए जेतै। ओतहिसँ हुइप जाके, हेलो, चाय लेके आओ, हेलो, आ ओ बाबा खाना जे लेके बात आओ। कहै छलै ने से सही सही कहै छलै। हँ, सही सही कहै। हँ, सही सही कहै छलै। कहै छलै तू बहुत लक्ष्मीनिया छी, तोरा एने से देखै छी कते एकदम से मकान घर भऽ गेलो। आ पहिले तऽ सही ने तऽ हम एलहुँ तऽ एकदम से खरहे के घर छल, हमरा एने से मकान के घर भऽ गेलै। आ कहलकै दूगो बेटा हेतौ, एगो बेटी हेतौ। ओ मतलब तोरा अंधविश्वास के पूरा पर्दा में घेर देलको बाबा, नहीं? जे उ जे बजै छलै से सहिए सहिए छलै, तऽ केना के अंधविश्वास भेलै? तऽ जब बाबा ओते बुझै छलै तऽ ओ हिमालय पर्वत पर किया ने बैठल छै? एकर मतलब हमरा ठकि लेलकै ओ बाबा। तब हमरा हम कहै 2000 रुपैयो लऽ कऽ चलि गेलै आ ठकिओ लेलकै हमरा। एहिमे किछो नहि छै, खाली कारी पत्थर छै। हम जे कहने रही 1000 टाका दिया, हमरा नहि छै, पाबनि के सामान लाबे, तऽ अहाँके नहि छै? हमर नैहरामे देने छलै ने आबैत कला, गोर लागैत कला, तऽ उएह पैसा जमा करि करि कऽ राखने छलियै, से देलियै। आब हमरा ठकि लेलकै, 2000 रुपैयो लऽ कऽ चलि गेलै। जब रुपैयो गेल आ औंठियो गेल, आब बैठ कऽ कानैत रहू। जाउ, भनसा करू, जाउ, भूख लगल छै। अंधविश्वासमे नहि पड़ू। अधकल गगरी छलकत जाय। तोरो बुढ़वा सहिए बजै छलै कि कथी? फेर बुढ़वा के गप गेलै। लेकिन छोड़ू। ठकि लेलकै ने ओ बुढ़वा हमर 2000 रुपैआ, तऽ झूठा बुढ़वा छलै। ठक बाबा छलै। चलू, दुनू गोरा मिल के खाना बनेबै, चल।